अखनी भऽ गेलै लगै बहुते भोर भऽ गेलै। हे तऽ उठू ने हे। गजब गजब कमजोरी हमरा बुझाया। बाप रे, उठते मातर कते भूख लग जा हमरा। जेना राति भर हम पहाड़ तोड़ैत रहियै तऽ छी खाना देखला कुछ होइ कि नहीं। रोका तऽ बचल ही के हम अखन ते दबा दै छी एकरा, कनि मर दबा तब उठतै तब हम खा लेबै। तू साइड में हो, तोरा बाद में पीबो, पहले भात खाई दे ना। खा ले, उठते तो ओहो देख लेते के बेसिए के पचल, कनि बेसिए के खा लै छियै। बसिया भुजिया तऽ नहि नीक लगैत रहै फहर बहर, अचार लऽ लै छियै तनी। सुतल है कि नहि? सुतले है जो नहीं में। तोरा कते टाइम लगा कऽ अलग से खेबो हम तऽ भोरे भोरे खाइ छी। खाइतो कला में गर्मी लग जाए है। आब कनि लगे पेट शान्त भेलै। हाँ, अचार तऽ ओते करू नहि लगलै, कनि मिरचाइयो एगो चबा दै छियै। कते लेट भऽ गेलै उठेबै। अरे बाप। गै गै। हाँ। खाली तोरा पेटे हौ। आय सुति कऽ उठलै आ मुँह कने ठीक से धोले हन आय आ धाय धाय थरिया बड़का खाए लगल ही। केहन अथी के है से नहि जानि जे हमरे कपार में बैठायल छलै। हमरा उठेबो केलही जे हमरा टाइम पर कामो करे के जाके छलै। हाँ तऽ अहाँके उठेलियै तऽ अहाँ नहि उठली गऽ। अपने थरिया बारे खा लेला आ एते सवेर लोग खाना खाइ के। आब भूख काम लगतै तऽ कथी करना- करतै? हमरो भूख है, सब चलल नहीं जाइ छल, गिर पड़लियै खटिया पे एक बेर तैयो ना उठलियै। जनाना वाला शिक्षा नहीं हो। हाँ। आय भिनसरे उठे लोग घर के काम काज केलक, झाड़ू बारा, चूल्हा चौका, भैंसी नहीं ढके रहले हन। हाँ, तऽ भूख लागि जेतै कथी करियै? खैतै नहि? खानो खाए के टाइम टेबुल होई है, टाइम से लोग खाए पिए है कि अखने ई भिनसरे उठ के। तो हमरा भोरे भूख लग जा। अब जाके काम धंधा कर लेबे कि ना? कल अगर तक- जाइ छी ओते। 6 बजे अखन तक। ओ तऽ कनि हमरा 1 घंटा पहिले उठे के चाही, तऽ लेट भऽ गेलै। ना कोन कपार में बथा गेला बंस कुलैर से नहीं जाए। अब बते। साला लेटो भऽ गेल, हमरा कामो पर जाके है। हटा ना जल्दी जूठा कुठा घर से बाहर। हाँ, हट गई छै। खाली खाही पर नजर लगबैत रहे हमरा, खाली खाही पर नजर लगबैत रहे। लोग पहले सवेरे उठै है तऽ घर के काम काज केलक आ तब जाके जे चूल्हा चौका नीप पोति के तब खाना पीना बनबै है। आ लहा सोना के खाय पिए है आँय कि भोरे उठि कऽ थैया उबर के खान लगै छी। ज्यादा बकर बकर नहीं करू, कनी अबै छी हम गाछी दिसन सँ। ओ यानी भरि थैया खा लेला आ तब तू गाछी तरफ जाइ छी गे? तबे हम अबै छी, तबे कनी अंगना घर बाहर दूर अबै छी। साला कोन हमरा कपार में बैठा गेल बंश कुलार से नहीं जाए, तंग आबि गेल छै एकरा से हम। आय मुझे तो केहन छेचा बिछा के ई औरत है, एते सवेरे खा लेते लोग, माथा भूका के छोड़ देलक। चल हमरा कामो पर जाके। बाप रे बाप, लगे तते ने खा लेली कि पेट में गुरगुर गुरगुर सब होए लगले। जल्दी जाइ छी हम गाछी में। आउ कांटो सुटो अखिन तऽ भकाइ गेली। के कनी घर के देखै ले आ साफ सुथरा कऽ लेबै तऽ घरवास करबै। ई तऽ लगलै कि जे ढोरबा के बहु नहि। देखो तऽ हमरा घर दुआर में आबि कऽ तब जैसे हगि देलकै धोतिया के, लाज शरम एको रत्ती भेलै? देखू, बाप रे बाप, हाँ एते गो गाछी बिरछी नहीं रहे आ तब एहिमे आबि कऽ जे छै से झाड़ा फिर देलकै। राति जाइ छै तेरो नथी यात्रा करै लए टठीबा के। एकदम तेरह नतीजा हम कऽ के रखि देबै। आइ अपना अंगना घर में नहि हगबाबै लए होइ छै, छड़बाबै लए, जे हमरा घर में लगन जाके घर के मुँह लगन हगि देलक हन। की भेल, की भेल? की भेल हन? उपाय नहीं रहे तऽ नहीं जे छै से बियाह कऽ के आनिते रहे, आ जब औकात रहे तऽ देखियौ तऽ ई घोघ वाली हमरा घर के मुँह पर जाके झाड़ा फिर देलक हन। हाय बेसर काका कहै छी, माथे आइया, टाका काका कहै कहै छी, छी। हाय ओ उपाय नहीं है जे भरि भरि थारी के खाय लए दै लए होइय। हाँ एते पेन्हावा ओढ़ावा दै लए एते सिफली मऊ के होइय, आ एगो जे छै से बना ले बाथरूम तऽ नहीं ओकाइत यऽ। गे ठीके कहै गे, तऽ गोबदी मारने। चुप रहो। जो अहाँ के जगह के कमी है, देखियो तो एतऽ सौंसे जगह यऽ, ओन्ने सौंसे जगह यऽ। हाँ कतौ अहाँ जे छै से कनी ओ बाथरूम बना लेबै ये तऽ हमर दोसर बाप घर की अंगना मे। केलक हन? बात खोल के कहू ना, की केलक हन? कहलहुँ अहाँ के कए बेर कहूँ, अहाँ के घोघ वाली मौगी हाँ। बहू अहाँ के की? हमरा घर जे हम बनेलहुँ हन, कहलहुँ जाइ छी सब साफ सुथरा करब आ घरवास करबै पूजा, आ तब ही अहाँ के बहू हमरा घर के आगे में झाड़ा फिर के चलि आयल हन। झाड़ा फिर के चलि आयल हन? हाँ। बाप रे बाप, गे ये पेट ही जा जा फिर झंझाना गे। आय सुनू, ये ना नहीं है, हम जाइ छी आब पूरा गांव के समाज के कहै ले। हे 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 चाची, हे एहन काज नहीं करियौ। अरे ई काज जे अहाँ जाइ तो कहि देबै गांव समाज में लोग सुनतै तऽ की कहतै? की कहतै? आय। अगर वहाँ लाज यऽ अहाँ के तऽ अखनी चलू कोदारि लिअ, हमरा घर के मुंह पर जैसे साफ करू, मुंह काटि के फेंकू। जा हम मुंह काटि के फेंकबै बहू के? नहीं, अहाँ के बहुत तऽ झाड़ा फेर तऽ हम जाके फेंकू, हम जाइ छी मुखिया जी के कहै। हे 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 देखिए लेहोरा कहै छी एहन काज नहीं करियौ, ना मुखिया के ना सरपंच के आ ना गांव घर के आदमी के कहियौ ई बात। प्रतिष्ठा पड़त, हमरा इज्जत बर्बाद भऽ ज्यादा जायत। जे छै से प्रतिष्ठा पर इज्जत बर्बाद भऽ तऽ अखन अखन हम कहै छी जे जल्दी जाके साफ करू, अगर नहीं करिए तऽ हम तेरह नतीजा कऽ देब। अरे आ हम- सातु खानदान के जे छै से अथी कऽ देब। किया ने अपना तौला कड़ाही में है कऽ रखै छै नहीं तऽ किया ने अपना हरिया बर्तन में रखै छियै है कऽ? हाँ? सुनू ना, सुनू ना, साफ हम कऽ साफ करै छी। तऽ चलू हमरा सामने में, हमरा साथे चलो। कोन छै घर? मुखिया के चलते चलो हमरा पहिले। की नहीं करे पड़ै है। आइ आइ तक साला हम जे हगली से आइ तक अपन गुण साफ नहीं केली, आ मौगी के पैखाना हमरा साफ करे ला पड़ल। चलू ना तऽ कहानी नहीं एतै। अबै छियौ तब थकुचबौ तोरा हम। जे दाइ जे अबै छियौ तब थकुचबौ हम। दैया गे दैया, बल्ला बल्ला बचली, नहीं तो बुढ़िया टाइम हमर तऽ नून तेल सब खत्म कर देते घर में सब। हाय रे गोरी, आय जे ककरो के घर अंगना में जाके हगवा लेलियै चलि एलियै। देखू हे, छोड़े गोर वाली धरै नहि छी छै। अहाँके, की करबै? कपार में हमरा बथा गेल बस केहन कुल्हारि। केहन के तऽ ई ललमुनिया जे छै से ठीक छै, छोड़े वाली छै। देखियौ हमरा आउ तऽ। बुझियौ तऽ। देखियौ तऽ, ठीक छै, रे, रे। देखियौ तऽ अहाँके बहुत के ठीक छै। बाप रे बाप। ई हमरा घर के आगू में आगे। केकरा हेतै घर के आगे में ना का मान गेट के सामने देखियौ केहन आब काज अहीं बुझियौ, हम कहलियै जाइ छी सब साफ सुथरा कऽ देबै आ तऽ पूजा पाठ हेतै। हाँ। आइ घरवास नहि भेलै हमरा घर के। बुझियौ तऽ आइ पूजा पाठ भेलै ने, कथी उद्घाटन कऽ देलकै। धोतिया के बेटी खाली जे है पेठी मौगी भर थरिया के भिनसरे के खा लैया, तऽ आ किया जहाँ तहाँ जा के आब हटि जे दैया। छै सरकारो दै छै 12,000 वाला एगो पैखाना, केना अहाँ बना लै छियै? देलियै 12,000 रुपया आनि कऽ देलियै, मौगी की केलकै? पायल गहायल लेलकै टांग में। हाँ, शौचालय वाला पैसा लऽ कऽ जे छै से पायल गढ़ा लेलकै आ दोसर के घर अंगना के घिनैतै। अच्छा, तनी चुप खोज के रह। फेंक। खेला नहि करू हमरा काटे। आ सुन, बढ़िया से ठाव दियौ। छला लोक सब देखते तऽ की कहतै? आय जे बहू के पैखाना काटि कऽ फेंकै है मर्दाबा, नाम हमरा जहाँ तहाँ बुरा देत। आय प्रतिष्ठा हमर बनल है, इज्जत बनल है लोक सबके गाँव मोहल्ला। कते महकै छै बाप रे से बाप। धोचिया, की देखियौ। खाइलकै हन की नहि, की पीबै छै बाप रे। की आँय? ए, है ओने जाके फेंकू गो। देखियौ देखियौ केना हम। देखो तऽ सौंसे हाथ लऽ कऽ सौंसे हाथोमे गू लागि गेलै। की कहै छी हमरा ये, हमरा तऽ परेशान कऽ देने है ई मौगी। ई, छिया छिया आ। ए तऽ हमरा घर के बगल में नहीं फेंका, ओने जाके फेंको। कहाँ है, फेंको? ओने ओने चुपचाप जाओ, ओने जाके फेंक। बाप रे बाप। भुतिया जाइ छै तऽ हम हाय गेमिया के थकुचि देबै, हाँ। घर से हमरा हटि कऽ जाओ, जा। आ रहै ये। हाँ और छै। देखियौ। एक बेर में होय वाला छै, सौंसे छरम छेड़ कऽ देलकै हमरा घर अंगना में। ये खाय है कानी भछिया के बेटी, नाके साके भेल रहै है आ तैयो खेनाइ नहि छोड़ै है। की कहै छी? तऽ ओते के खाइ अहाँके कनिया तऽ ओते व्यवस्थो ने अहाँ करबै? हाँ जे आब की कतऽ कहै? हमर कनिया जे छै से हम शौचालय एहि बेर शौचालय जरूर बना लेबै काकी, बुझली? है घर हमरा घर से हटि कऽ जा। मेरा सौंसे देह कन्हा मे सौंसे लागि गेल हँ। ओने का फेंकू, फेंक। थू। अब हटि कऽ जाओ, हमरा घर से हटि कऽ जाओ। दाइ गे दाइ। इएह हमरा लिखल है कपार में। अब वही देह इएह पैसा लिखल लऽ कऽ है। घर जैते जा। आज दिन के बाद या तऽ हमरा कहब। हम कहब। चार हम छोड़ी के मार देबै मारबै। बहू के नहि तऽ एहि बेर छोड़ि देलहुँ ना, दोसर बेर पर पंचायती हम कह कऽ बिना नहि छोड़ब। जाइ छियै सीधे शिक्षा खराब ठोठी छै। पकड़ के घिरिया देबै। गाछी में जे गेली से फेर लगे कमजोर भऽ गेली। आ ई सबटा में नून मिला दै छियै आ पी लेबै, फेर से ताकत चलि एतै। बाप रे बाप। बचिया आ हमरा सबटा जहाँ नून पी लेबै। तक देखियौ देखियौ, बाप रे, या कटही मोगी, कटही मोगी। आँय? भर भर थारिया खाली घर में तू खाइ छै। देखी तऽ देखी तऽ, ई भैंसी ला मार रखने छलियै आ सगरो पिए लगलै। या पेट हौ कि खेत हौ? अब गेली गाछी में तो पेट खाली नहीं होता है। देखियौ तऽ, आ यही ना खा खा के जाके तू बस बार में छोड़ रही आय, आ उहो बस में छोड़ के एला। हां, ओइ बेचारी के घर के अगारू में जाके तू है गेल ही। तब कथी करिए, कनी टाइम छलै कम है तऽ जतऽ मिले ततऽ बैठ गेलियै। आज तक हमरा कोई उपराग नहीं देलक, एकटा बात न कहले, लेकिन तोरा चलते हमरा एते बात सुने पड़ल ओहि महिला से। ए छिटा बिचारा से केना घर में बात होतो गए, केना बात होतो घर में? देख, बहुत कुछ चलै छै हम। मम्मी। गर्दन में छोड़ के मार देबो हम। ना मार देले तब कथी मारबै? न चाल चलन ठीक से मार बदल देले करा। तऽ मारबो मारबो केने आके। साला कामो पर लेट भऽ गेल हमरा। देखियौ तऽ कतेक मार है आय। हमरा भूख लगतै तऽ एते नहि एते मार तऽ भैंसी पियै है, बराबरी बात भऽ गेलै। भैंसी आ एकरा में कोनो अंतर नहि आय। एते एते जे मार पीतै तऽ 3 दिन तक ढकार मारिते रहतै। आदमी सब जानवर छै के राक्षस नी खानदार के मुँह लेने रहै है। ने दे राक्षस नी कहे। घर अंगना के काम काज कर। साला कामो पर लेट भऽ गेलै। भोरे भोरे हमरा भूका दैया, बजा दैया अथी कऽ कऽ। साला हम गन्दा काटि कऽ एहन मौगी के। ओह बाप रे बाप, की कहै छी मौगी हमरा तऽ भुक्का कऽ जे। देखियौ देखियौ देखियौ, गन्दा टांग में लागल छै। गै, चलै छी हम काज पर। हाँ। हाँ जा, हम सब काम कर लेबै। आ सब काम काज कऽ के रखिए। ठीक है, सब काम कर लेबै जा। आ फेर वहाँ तोहर बात हमने सुनै ला चाहै छी। हाँ, आब नहि करबै। हाँ। नहि करबै। माथा खराब कऽ के छोड़ि देलक हमरा। गेलै मर्दवा लगे, आब चलि गेलै। हाँ, आब जैसे हम भरि पेट खेबै, नहि तऽ रहै है तऽ खाहू नहि दैया हमरा। जाइ छै कनि आब मोन दिल लगा कऽ खा लेबै भरि पेट कऽ। आ मर्दवा चलि गेलै तऽ हम आब मार गेला पियो। आब तऽ हम भरि मन बसिया भाते खा लै छी। झूठो के मार के चक्कर में आब नहि रह गेल। मर्दवा ढंग से खाओ नहीं दे है। एक तो भोर में हबर हबर के कन के खैलिया। बचबे तूहू चलि आ तू नहि बच तू हुआ भुजिया तऽ नहिए लेबै ओ तऽ टाइटे भऽ गेल होतै रातिके भुजिया नहि नीक लगै है बाप रे बाप। अखनी कनि नीक जकाँ खैली। पेट तऽ नहि भरलै लेकिन तैयो कनि एक बेर गाछीसँ घुमि जैतियै तऽ आओर नीक भऽ जैतै। आब कनि बादमे खेबै, तब एक बेर गाछीसँ घुमि अबै छी। तू ओतै रह, हम अबै छी गाछीसँ घुमि कऽ। ताबे केम्हर जाउ, केम्हर जाउ? एहि बेर पुरबारि कात नहि जेबै। पुरबारि कात गेल छलै, बुढ़िया बारि के हमरा भगा देने छल गऽ। एहि बेर पछुआरि चलि जाइ छी, कनि चलि जाइ छी। गदैया गदैया, बड़ी जोरसँ कतबो घुसिए ओते दूर जाइत तऽ हमरा बड तऽ कनि घुसि जाइ छी। ठीक है। बाप रे बा, खैलिए से मन औज गाउज कर छल ग, सबटा पेटे में उनाइ छल ग। आब कनि मन शांत लगे है। हाँ। एहि घर में तो बड़ सुंदर लीलटा ढराई केलकै, छजियो बड़ सुंदर कयल देलकै। देखिए एहि घर में आप जा जा जा, ई कोन चाय, ई कोन चाय? अखन लीलटरे ढलाई भेलै, ई छत ढलाई करे का? हाय, देख देख देख, हे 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 हे, जा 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 जा, देख देख, हे रुकू रुकू जाय, हे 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 हे, रुकू रुकू आय। हाँ, चोर पकड़ा गेल, चोर पकड़ा गेल। ई ढोरवा के बहुत छल आ ई आबै दै छै ढोरवा के, तकर बाद हम बतबै छी। अपने रहे घर में घुसाल आ बहू के भेज दे कि दोसर दरवाजा पर जाके झाड़ा फिर दी। आँय, ओते औकात रहो तो अपने घर में फिरा, अपने घर में। अखन हमर लिंटर ढलाई नहीं भेल आ से छत ढलाई करे ला चलि गेल ओकर बहू। कामो काज नहि लागल ढोरवा जा आयो हमरा घर के मुंह पर खड़ा भऽ की करै छ? तोरे इंतजार कर रहल छलौ, तोरे। हमर इंतजार? हाँ। जा की कहिए रे, हम तऽ गेल छलियै काज करे ला आ से कामो नहि लगलै। की सिखा के जाइ छी बहू के? की बहू के? सिखा के जाइ छी रे? हाँ? की भेला? देखी तऽ हमर लिंटरे अखन तक ढलाई भेल आ तोहर बहू जाके छत पर ढलाई कऽ देलकौ। हाँ? हमर बहू छत ढला देलकै? हाँ रे। की बात कहै छ से हमरो बात नहि बुझेला, की बात भेला? उ तऽ तोरा बुझेबे नहि करतौ, तू तऽ सिखेने छी सएह नहि करतौ रे, जे सिखेने रहबी सएह नहि करतौ। हाँ? अरे की भेलै नहि बुझलियै बात, कहलक तऽ ने बुझबै हम। इएह सब सिखबै छी तू अपना बहू के, इएह सब से दोसर दरवाजा के दोसर घर सबके जाके घिनाही। हाँ? घिनाही? हाँ, हम अपन लिंटर ढलाई के नहीं कल मिस्त्री साहब। हाँ। देखै ले आयल छल घर के से कन्ना लिंटर ढलाई केलकै नहीं केलकै, आ ओहि घर में जाके पैस के तोहर बहू आ से देखी पुरपुरी पारि के आब चलि एली। बाप हाँ, रे, ई सब छेछा विचार तोरा बहू बचिया के। के बेटी हमरा घर में रहे नहीं देत। रुका। कथी रुकियौ? गे कहाँ गेलै गे? कथी कहै छियै? गे मोगिया, हाँ। फेर तू क्या घर में रखा गेलै गे? हम कहाँ केकरो घर में गेल छलियै? हाँ, जेना हम देखबे नहि केलहुँ। क्या घर में, क्या घर में गेलै गे? आय ई दल कहल के गा हम बैठते छलियै कि तुरंत टपक गेल, हम उठि गेलियै गा। आहाहाहा, तुरंते टपक गेलियै। एहि तऽ मतलब एकरा बढ़िआँ से हगै दैतियै तऽ बड़ चिकन, बड़ चिकन। पेट ही मौगी खाली खाइ छ भर भर थरिया आ दोसरा घर में जाके हगि अबै छी। तोरा कोन छिछा बिछा के औरत है से नहीं जाए। रे नहीं औकात रहो तऽ नहीं बियाह कयल कर, नहीं बियाह कयल कर। अब बियाह कऽ लै छै आ मौगी के सिखेने घुरै छी दोसरा घर में जाके घिना। की घिना। बात छ भैया रे, तंग तबाह भऽ गेलियै मौगी से, बुझलक? कथी तंग तबाह? हमरो बहु है रे, ककरो तो दूरा दरवाजा घिनल के नहीं आई तरी। रे परसुआ खिना समझा बुझा गेलियै ललमुनिया का की नहीं हा केकरा घर के गाड़ी में जाकर हा फिर ये तो जहाँ सिखेने रही से नहीं तो दक्षिणा ढाका बाप रे। एते क्या खा ले छी, एते क्या खाइ त अपराइत अपराइत रहै छ आ धुन ढेका होइत तो रहै। भूख लगे तो खेबो नहीं करता है। पेट खाओ ना खानदान दे। के पेट एक ढोरबा बड़का बड़की भ जेतौ आइ, बड़का बड़की। हम तो जाइ छियौ आइ एकदम पंचायती पैसे ने छोड़बौ ने, चोरबाना लेने छोड़बौ ने तोरा। हे चुना भैया, हे हौ हौ चुना भैया। हम कुछो ने सुनै छियौ। देखा केनाहितो है त भाबो होता। रे भाबो रहे चाहे कोई रहे, हम नहीं जाने छी। ई जे है ने? फैले ओते हम जे देखे लगब उ भाबो लगत, उ भौजाई लगत, उ फलना लगत, उ चिल्ला लगत, आ ओने देख क क घर तक के घिनबैत रहू तो बड़ चिकन। आँय। सीता पर बर्बाद भ जायत। गाँव मोहल्ला के सुनते ढोलवा के बहू एना घर आंगनी पठागनी है त हमरा की कहत लोग, तना से मार देत। ते दुआरे हे ई बात नहीं केकरो कहिया, बात के ते झाँप दहक, बुझल? अगर झाँपै ला बात के चाहै छै त चल कोदारि लऽ के ओहिके काटि के फेंक। हाँ। फेंक। हम काटि के फेंक देबै। फेंक काटि के जल्दी। फेंक देबै। बाप रे बाप, ई मौगी के चर्चा की की हमरा करे पड़े? नाटक नहीं कर कर, नाटक नाटक नहीं कर, चल कोदारि उठा। सारा कोदारि उठा। कोन स्थिति हमर आब गेल सेल जाय आय, ई घड़ी घड़ी हम मौगिया के गू काटि काटि के फेंकू कोदारि से। एहन एहन जनाना भेलै हन। एते हम my बाप के जे गंदा काटि के फेंकी धर्म होइत, लेकिन ये बच्चा तोरा के की लाज शरम के बाते नहीं। चलो भैया चलो। ककरो दूरा दरवाजा पर जाके घिना देतै, हैं? ककरो घर में घुस के घिना देतै। फेर ये हम ठकुर तोरा फेर। चल ना, नाटक करै छै सिखायल। खैबो करै छी तहुला मारते, होबो करै छी तहुला मारते। ई तो मर्दवा कर पागल भागल है क्यों? चल देखी देखी त लीलटर ढलाई भेल छै, अखन तक बांस कोरो सब ने छूटल हन, आ तै घर में आबि के देखी त की कहै छ भेल होता। बाप रे बाप। देख बाप रे। कहै जे है। आ ओहो में जेना बुझाइ है ढीला पैखाना रुख रहते त काट के फेंके में ठीक रहते। भैया एते खदा को गाड़ दिया। चल उठा के फेंक, फेंक ओने। बाहर फेंक दिया। हाँ हाँ फेंक। है लोग सब है बाहर में देख लेते हो। देख लेते हो। आ मौगी जे आब घर में घुस के हो गेलै। यहाँ में खत्ता कर गाड़ दै छियै। ए बौआ ए। हाँ। चल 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 हटा। ढलाई केला के बाद हम घर वास करब, इएह घर में रहो। ओ तो बाहर फेंक दिया। हाँ हाँ हटा। ठीक। बाप रे बाप। हाय आ यहाँ सब की टक टक मुंह तकै छियो आय। जहिया कपार पर जे पेठी मौगिया खौकार मौगी जे पड़त ना तब अहाँके बुझे पड़त, बुझलहुँ कि नहीं? जेना हम जे है घड़ी घड़ी काटि काटि के गंदा फेंकै छियै तहिना अहूँ सबके काटि के फेंके पड़त।